तो हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। हम बीना श्री दरभंगिया भौजी स्वागत करै छी दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल में। तो आइ जे छै अहाँ सबके कृपा और माता रानी के आशीर्वाद से जे छै अब हमर तबियत स्वस्थ ठीक भऽ गेल हन और बहुत ही जल्द अहाँ सबके बीच जे छै हमर गीत वीडियो सब अहाँ सबके बीच पहुँचत दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर। तो अखन जे छै नवरात्रि चालू भऽ गेल हन और नवरात्रि के ढेर सारा शुभकामना दै छी। जे भी जते गोरा हमर यूट्यूब फैन छी उनका सब गोटा के हम दिल से जे छै माता रानी के तरफ से सब गोटा के नवरात्रि के हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी कि धूमधाम से मनाओ। और माता रानी बहुत दयालु छथिन, भले देर से ही सही लेकिन पुकार जरूर सुनै छथिन अपन भक्त के। आई माता रानी के कृपा से हमहूँ चलू ठीक भेलहुँ हन और नवरात्रि भी 2 दिन बाद छै, जे कि नवरात्रि हमहूँ करब और अहाँ सब जे भी व्यक्ति पूजा पाठ करै छी सब गोटा धूमधाम से करू। आ माता रानी के अपार कृपा छै जे आइ सिन्दूर बिन्दी चमकि रहल हन और सुहाग भी हुनकरे देल छै। तो देखियौ अखन हम घर पर ही छी और किछु दिन से जे छै हम घर से बाहर भी नहीं जाइ छलहुँ हन ब्लॉग शूट करै लए। तो चलू कहलहुँ चलू आइ शॉर्ट रील के माध्यम से अहाँ सबके बीच आबी। तो अहाँ सब हमर गाना भी बहुत पसंद करै छी, साथ में दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल पर जे छै वीडियो ढेर सारा छै, तो अहाँ सब देखू और आशीर्वाद दैत रहू। फेसबुक पेज छै जे कि श्याम पासवान के नाम से छै I D, तो ओ हमर हस्बैंड के नाम से छै, तो अहाँ सब जे छै ओहो के फॉलो करू। इंस्टाग्राम छै श्यामी पासवान जी के नाम से, तो ओकरो अहाँ सब फॉलो करू और बहुत ही प्यारा प्यारा रील्स वीडियो देखू अहाँ सब। चलू आइ जे छै छोटा सा माता रानी के भजन सुनाबै छी कि अनधाना लक्ष्मी माँ दुर्गा सब किछु देलहुँ हे तुही दुर्गा मैया। पुत्र बिनु लागै घर उदास हे तुही दुर्गा मैया। जब तोरा आहे बेटी पुत्र फल देब हे तुही अबला नारी। हमरो के किए देवदान हे तुही अबला नारी। हमरो के किए देवदान। तो चलू वही के साथ जय माता दी।